नाच गान उहे लगल पुतना कते निमन छलिया बनबै ई मर्दवा कोनो कर्म तीन। हे, त दिमाग नहि कथी गए? ओना कैला करै छियै? हम ओना कैला करै छियै? तोरा हम कहलियौ कथी बोल ना, टिकटॉक बनेनाइ बंद कर। तोरा तू केना बनलिय? लाउ ना, नहि बनेबै, मोबाइल दऽ दे। कैला देबो तोरा मोबाइल के? कैला आदमी ओने देखै छी कते गारि पढ़े हौ। दुनिया लोक बनबै है टिकटॉक तऽ बड़ चिकन, आ हम बना लेलियै तऽ बड़ खराब। दुनिया लोग कथू करो, ओइसे मतलब नहीं है हमरा। तू मात्र सुधर ना घर में। आ देख, कह देलियो, आज दिन से जब टिकटॉक बनल ही ना तो टंगरी तोड़ देबो। बिख कते भरल है ये। मोबाइल लाउ ना ये। मोबाइल लेवा का पार्टी पार्टी के तार देबो, बुझला ने? देख लियो, बर्दाश्त के एगो सीमा होई। कथी बर्दाश्त? राति भरि यहाँ बिकिन बिकिन गारि पड़ै छी, सुतली आ ने कान तर में तकिया धऽ कऽ एना कऽ कऽ राति बितेली। तऽ पढ़बो नहीं, तू कांड केना वहन करै छी? ये बड़का भारी हम कऽ ककरा खून कऽ देलियै? केकरा खून कऽ देलियै? लाउ ना मोबाइल लाउ। कैला कैला चाहे तो हमर आ मोबाइल मोबाइल की तऽ मुंह में खोचार देबो लाठी। जो मोबाइल के मुंह ने ठुसि ले, एक बीता आरो बढ़ि जेबे चढ़वा कहीं के। जतने कह ततने करा, घर के काम कर, बुझलियै ने? हाँ, जतने कहब ततबे करै छी। हम नौटंकी पसारै छियै सबसँ सतबरता यहाँ छी। ये तऽ चिकन मोबाइल छल हाथमे, सब मोबाइल बेहाल भऽ गेल। काकी। हाँ। एगो बात कहियै? कथी? चलू, टिकट बना देलियै, एकटा बना देलियै अहाँ, बड्ड वायरल भेलै, 1 मिलियन व्यू गेलै। हम नहि बनबै छी टिकटॉक। अखन तऽ गेलैया बुढ़बा हाथसँ मोबाइल छीन लेलक, भरो राति गरियबैया बिकिन बिकिन गाय। आ ये काकी, अहाँ टिकटॉक छोड़ देबै तऽ के रह फेर स्टार बनतै? अहाँ जे स्टार आदमी वायरल, एके बेर में 1 मिलियन व्यू। सर, हमरा सही के ओ चीज पसंद नहीं। कहे कथी जे समधि देखतौ, समधि नहीं देखतौ तो नचै छै। कहू तऽ अपन हुनर कनिका मोबाइल ने देखा देलियै तऽ ओकरा ई अथी भऽ जाइ। हमरा एगो बना दू अहाँ, अपन आईडी बना हमरा। हमरा बुते नहि आते। हे सुन, गोर लगै छी अहाँ सबके, हमरा छोड़। हम गोर लगै छी, कर बना दू ना एगो। बात बुझू ना, बुढ़बा देखते तऽ बात कहतै। हे काकी, उठ ना, चल। एकेटा ये बना दे। बुढ़बा अखन तऽ गेलै या हम नहीं, काकी। केहन आदमी है, धपायल रहै है। काकी ने हमर प्यारी काकी ने, उठ उठ ना ये, उठ ना। अहाँ जोर बनबी से वीडियो तऽ वायरल भऽ जायत। हमर बुढ़बा के नहि देखऽ दे। लू काकी, जाओ ओहिमे अहाँ जाओ, तब हमरा अथी कऽ देब या काकी करते अपन अंदाजे। एक्शन। आके मन कर सिलावट पे लोरी से कुछ दू जवानी राजाऊ, मन कर सिलावट पे लो, जोर से कही ना, कुछ दू जवानी राजाऊ, कौन सागत संग करे। ए पता नहीं एकरा कहै छियै 50 दिन टिकटॉक नहीं बना, नहीं बना, तैयो पे बिना पूछले बनबे। तऽ बनबऽ दह ने, की भऽ गेल? कैले घर के नाक कटतै। ए बंठावा रे, तोरा घर में कते बके नाक हो जे कटि जतौ। आइ घर के पंठावा। अरे भाई बेटा। ए, ओ काका। आओ, सुनो ना, सुनो ना। कथी? ओ टिकटॉक बनबी है आर वायरल होई, बढ़िया बात है ना? वायरल देखै छै वीडियो में केहन खराब खराब गाय पर है। काका हो। तू त चुप रह। टिकटॉक ना बड़ निक चीज है, लेकिन खराब आदमी के लागी खराब, आ काकी जहन स्टार के लागी स्टार है। हमरा घर में नहीं चाहिए स्टार, बिना स्टार एकरा में आओ। आयो, ओत बेटा के तो छाने नख कटाई छो तोहर। पाती पाती त तार दो। ले तू निकल हमरा घर से, तू निकल, निकल जा, निकल। जेना कर मुच्चा कर। निकल ले कि नहीं? जा छना। बेटा बिया रे। जा के मार के। मार कऽ लेतौ। सुनो, सुनो, सुनो। कथी सुनिए, कथी? छोड़ दो, छोड़ दो। एक दिन तू एकरा समझा नहीं कहीं, आज दिन तक टिकटॉक नहीं बनवेला, नहीं बनवेला। नहीं बनी। काकी नहीं कहे बनाब तो छोड़ दियो ना। रे कान पकड़ के उठक कर, कान पकड़। बेटा के सामने। हाँ, तब ना तो लाज लगता बैठ ना। गो। बैठे ना। नहीं बोलना तो कहि देल कान पकड़ के भाग गेली ना। नहीं, एकरा पर हमरा विश्वास नहीं हो। कतनो मना कर तो बनबे है। आप नहीं बोलना बोलना फिर मने भैया आ नहीं बनेबिया। हाँ, अब से लाज लगतो ने आप कहियो ने मोबाइल से छुआ, बुझला ने? चल घरे। हमर मोबाइल लाउ ना। कहिए। वाले जिंदगी सब बर्बाद भ गेल। ओतेक हराम से स्टार बनलिए। नमस्ते कलकतिया वाली जी, नमस्ते, नमस्कार, प्रणाम। क्या छिया प्रणाम। हम छियै पत्रकार फूलो देवी गेला भैंसी पानी में चैनल, बुझलिए? चाय पिए? नहीं। खाना खाए? नहीं नहीं। त कथी ले एलिए? कलकतिया वाली जी अहाँ के इंटरव्यू लिए ला आइलिए। अहाँ के इंटरव्यू लिए के लागे हम बहुते दिन से भाग दौड़ करै छियै। हाँ। हाँ। एगो बात कहू त इंटरव्यू लेबै त लोग कथी बुझतै? ऐसा कथी बुझतै? लोग के अहाँ देखेबा। हाँ, अहाँ बड़का स्टार छियै, टिकटॉक स्टार। अहाँ दुइये चारिटा वीडियो रखली त यहाँ से वायरल भ गेलियै। हाँ। त आदमी सब कहै है कि इनका मोबाइल में मोबाइल टा में नहीं, टीवीओ टा में लाओ। त गदया हम गैस सुनू सुनू, हम आके गोर लगै छी। अहाँ जही पैरे एलियै तही पैरे वापस चलि जाउ। कैला कथी हमर भेलै? मर्दावा बड़ शंकालु है, देखते त हमरा गारि पड़तै। यहाँ से हे भगवान, आदमी सब हमरा सबके मैसेज करे है, कमेंट करे कि हमरा सबके लियो, हमरा त सबके जे लियो। करे है लेकिन तकरा जाउ। अहाँ के हम अपने मने आयल छी त अहाँ धोखा छी। नहीं नहीं, हम नहीं इंटरव्यू सुनू तिंटरव्यू दै छी। यहाँ जा। सुनू कलकतिया वाली जी, एकेटा बात है, अहाँ स्टार छी, अहाँ कलाकार छी, अहाँ बड़का आदमी छी। यदि अहाँ फैन सबके दिल तोड़बै ना त फैन अहाँ के सपोर्ट नहीं करत। मार मुँह धऽ कऽ ओहि फैने से तऽ डरायल छी। नहीं छल फैन तऽ अपन टिकटॉक बनबै छलियै। आ अखनी जे है से अखनी पुरबा बड़ तमसा है। सुनू न, हम जखनी- छोटे से इंटरव्यू लऽ के चलि जाइ छी। ई विभिन्न किस्म के टीवी रेडियो सब में देखत है, रेडियो में सुनते है, टीवी सब में हरेक चैनल में के न्यूज चलते, आरो फेमस भ जाय, बुझलियै? ठीक है, एतऽ रह तऽ बुढ़वा कखन तो चलि अतै। चलू ओहि कातने बाड़ी में बैठे छी। ओइ कात? हाँ, जंगल में जे लेबऽ के है लऽ लेब। होते ला। हाँ। चलो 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 चलो। जाउ यार। तैयार छी आब? हाँ तैयार छी। ना, चलो अब शुरू कर छी। चलू कलकतिया वाली जी, अहाँके स्वागत है हमरा सबके सबसँ बड़का चैनल में गेले भैंसी पानी में। और गेले भैंसी पानी में चैनल के रिपोर्टर छी हम फूलो देवी। तऽ कलकतिया वाली जी, अहाँ कुछो कहऽ चाहब सबसँ पहिले दर्शक सबके? सबसँ पहिले हम ई कहऽ चाहै छी सब दर्शक के, आ ई जे भैंसी गेलै पानी में ओहि चैनल वाला के नमस्कार करऽ चाहै छियै, फूलो देवी के नमस्कार करऽ चाहै छियै। जे अहिना घर बैठल जे सब फेमस सब है तकरा सबके यहाँ अपना चैनल में लबै छियै, भात दालि तरकारी खियबै छियै, ताहिके लागि सब गोराके प्रणाम करै छी। अच्छा अच्छा ठीक है। चलो तऽ सबसँ पहिले हमर ई प्रश्न है कलकतिया वाली जी, अहाँ सबसँ शुरू में कथी सोच के टिकटॉक बनेने छली? सोचने रहियै कुछो नहि, जतऽ ततऽ देखियै धिया पुता के कूदै, ओहि छत पर ओहि छत पर ओहि घरमे ओहि गाछ पर, जेना बानर नहि रहै है, बानर ना हेत कखनो झुलुआ झूले कखनो कुछो होय। वएह सोचलियै जे जमे धिया पुता कूदकबे करै है, हमहूँ कनिका अपन मोबाइलमे बेटा पठौने रहै विदेशसँ, ओहि मोबाइलमे कनिका कमर लचका दै छी। वएह ले एके बाजे कमर लचकैलियौ कि पूरा हमर दियादनी नैहरासँ फोन एलौ, हमरा ई अपना ससुरासँ फोन एलौ, सब तरसँ हमरा देतो बड़ चिकन करै छै, बड़ चिकन करै छै। हौसला देलकै। हाँ, हौसला। ओहिके दुआरे फेर दोसर बाजी कमर लचकैलियै तऽ पूरा फेमस भऽ गेल। अच्छा तऽ एक बाजी रिक्वेस्ट है हमर, अहाँ एक बाजी कमर लचका के दर्शक भी सबके देखा। बुढ़वा नहीं आबि जा, हमरा नहीं, नहीं, ओकरे कोई डर नहीं, है। कोई नहीं है। बड़े शंकालु मर्दाबा केना कऽ हमरा कपार के हम चट्टे लऽ के चलि जेबै, ककरो पतो नहीं छै। हाँ ला ला कमरा मैन के कहियो ना कनिका। कनि जूम कऽ दियौ कैमरा में। कमरिया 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 करेला पालप लॉलीपॉप लागेलू, कमरिया करेला पालप लॉलीपॉप लागेलू। अहाँ के जे कुदका वाला एकटा फेमस है, हाँ कनि हाँ एक हाँ बारी देखू। देखियौ, आ कराय दियौ न गवना, करबाय दियौ न गवना, करबाय दियौ न गवना, करबाय दियौ न गवना, करबाय दियौ न गवना। ताहि दुआरे वायरल है अहाँके यौ वीडियो। बहुत नीक लागल, बहुत बहुत धन्यवाद। अहाँ एतने समय निकालि के हाँ। डायरेक्ट इंटरव्यू देलियै। हाँ आ चुपिया चापिया टीवी ने पर्दा लगा कऽ देख। होते पर। हाँ, लो नमस्कार। नमस्कार। नमस्कार सब गोरा के। हाँ, चलू तऽ दर्शक बिन, हम फूलो देवी गेले भैंसी पानी में चैनल से कलकतिया वाली हम जी जाइ के- छी। जी एकदम कलकतिया वाली जी के इंटरव्यू लऽ लेली और ताहिके बाद फेरसँ दोसर कोनो टिकटॉक स्टार या यूट्यूब स्टार के हमसब इंटरव्यू देखेबे करब। तब सुन ना। तक के एक मिनट, तब तक के लेल तब सुन ना। फेरसँ लेने एबै। याय सुनू ना, लो नचा लेली आइ, अखनी वैल्यू नहि दै छी। जी कहू ना। हम जाइ छी, पर्दा टाँगि कऽ टीवी देख। एकदम हे। हाँ, बुढ़बा के नहि कहब। होते लिए तऽ धन्यवाद, नमस्कार लिए कट। याय जाउ ना जल्दी से। या जाइ छियै। हाँ, रास्ता ने देख लेते, जाउ ना। होते ले ले जाइ छियै। पर्दा लगा कऽ कहूँ टीवी में देखेतै आदमी, देखते देख तऽ कोन तो जाके जो ना। या जाइ छी, चलू ला ला, नमस्कार ला, बाय। हाँ, लू है दुख नहि मानब। देखै छियै हमरा बुढ़बा शंकालु है, ताहि दुआरे कहै छी। भऽ गेलै कटो। तऽ कैमरा वाला के लऽ। चल चल चल। अरे कक्का, तोरा घर वाले हमरा टिकटॉक बना लेलक त हमरा 10 टा गारि पड़ला, घर वाली के मारला। अभी जब तक टीवी पर जे आयल छ से आय। हे, तू झूठ ले बात करे छियो। ओहि दिन त हम अपने ने बनबे रहियो टिकटॉक। आहा, हम सब खराब टिकटॉक बनेगा त खराब। त खराब रे कथी? टीवी न्यूज पर आबे त बड़ नीक आय। टीवी न्यूज पर? हाँ त कथी आ उ ने ह फूला गेल भैंसी पानी में चैनल वाली। हाँ। उ आयल छला गारि हिला हिला के एना एना कर छले काकी। हे, अगर जे तोहर बात के गलत रहलो ने हमरा ला प्रूफ है, गलत कत। देखा तू प्रूफ, प्रूफ देखा। यार देखो, टीवी में भी चले चले त हम फोटो खींच ले, देखा। हाँ गए। हाय हाय। आइ जाइ छी हरामी मौगी के, आइ हम नहीं छोड़बै। हाँ। आइ हम ही रहबै घर में कि उहे रहतै? हाँ, टीवी न्यूज पर देखिया अपन आर घर वाली गाय के से खबै छियै हम। गाय हिलाइ के देखिया, तोहर नाक नहीं कटै तो आब तो गै दैया, गै दैया, गै टीवी पर हमर जे कुदकै छलिया, बड चिकन लगै छलैया। आब तऽ हमरा सब देर से फोन अतै तऽ बढ़िया बढ़िया प्रैक्टिस कर। सीता। ए! हाँ। तू कुल काम के लिए कहाँ कुछो? कहाँ कुछ हो? ये नहीं। नहीं। कथू के लिए तो बड़ सत बरती छी। ओ ना कैला बजै छी? नहीं, अहाँ तो बड़ सत बरती छी। अहाँके बात कतौ हम कटै छी से? आब कहाँ कटै छियै? वाला रे। बोल ना। टीवी ने हम नहीं चलिए देख हाय। तो बाप बाप के देखा कि तो मत आइ बोल। हमार बहिन है एगो डी। हाँ, बहिन गइल भैंस पानी में से तोर बहिन लगतो ना। है क्या बात करै छी? तो हमर भाई चल बियाह करा दै ना। चढ़वा कह के जेहने माई हमरा एक साड़ी के कर हाँ। तेहने साड़ी हमर बहिन के देने। ए, तोर बहिन के वो टीवी ने देखलिए ना। हाँ। या बैठू ना, हमहूँ देखलिए या सेम देखलियै? लगै छलैया हमरे सन के। हाँ। हमरे सन के मोती, हमरे सन के चूड़ी। हाँ। जमे कुछ हम तऽ कन्फ्यूज छलियै। हाँ। तब हमर बहिन फोन केलकै हाँ। जे दीदी हम केलिए टीवी पर देखियै ही। ए। तब देखलियै। एकटा बात तू कहता, हमरा मुंह पर कथी गधा नजर आबे? हाँ। न कहाँ कतौ गधा। नहीं अरे। हे हे, जा गए जा जमाई। नहीं देखने छियै। ये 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 रुकू ये। हाँ, कथी कथी? कनका काल सुस्ता सुस्ता के मारू, हमरा मारे चोट लगैया। चोट लगैया तऽ अहाँके ओहि मारना के मारना। गदया गए गए आयो मर्दबा कोही के केना चुट्टी जकाँ लटकि जाइए, देह पसिया ने जाय बुझै छियै। तू हमरा ठकल लिया ना। तोरा ओते बाप। सुनू सुनू, ए, ये ये रुकू ना ये नक्शा नक्शा गदया के क्या भाई क्या क्या चिनिया सब बनावे के शौक हो ना। ये रुकू ना ये हमरा रे कर लगै छियै। तू आ टीवी पर क्या काम हो? आय गए आय गए आ गए आय गए गए तू आ क्या काम टीवी पर? हम अखने छक्का छोड़ा देब। छक्का तो हमरा छोड़े। देखबै। देखाओ। एक बेर लात देब तऽ हाँ, सीना देखा। भऽ जाय। देखा के। अरे मारू। ले। देखता ले। चढ़वा कहीं क्या बर्दाश्त के सीमा हो या दिशा नहीं बने। पलार बिटी, तोरा तऽ नहीं छोड़ू।